नमस्कार, मैथिली कथामाला सो हम कविता झा सबके स्वागत करै छी और ओजका एहि वीडियो में हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे अगर पीरियड्स भऽ जाइ छै या अहाँ गर्भवती छी तऽ बरसाइत पूजा केना हेतै। बटसावित्री पूजा छोड़ल नहि जाइ छै आओर खास कए कऽ अगर ई पहिल साल अछि तऽ बरसाइत हेबे करतै। मुदा अगर अहाँ गर्भवती छी या पीरियड भऽ गेल तऽ एहि हालमे कोना बरसाइत पूजा हेतै से एहि वीडियोमे हम बताबऽ जा रहल छी। आओर पहिल बरसाइत पूजन विधि आओर आन लोक जिनकर दोसर तेसर या पाँचम या जतेको बरसाइत होइ ओ केना पूजल जेतै एकर हम अलगसँ वीडियो देने छी, लिंक डिस्क्रिप्शनमे दऽ देब, अहाँ जाकऽ चेक करब अगर देखऽ चाही तऽ। तऽ ओजका एहि वीडियोमे हम सबसँ पहिने अहाँ सबके बताबऽ जा रहल छी जे अगर अहाँ गर्भवती छी, एहि साल अहाँके विवाह भेल, पहिल बरसाइत छी मुदा अहाँ गर्भवती छी, या अगर पहिल नहियो अछि आओर गर्भवती छी तऽ पूजा केना कयल जेतै। अगर अहाँ गर्भवती छी तऽ सब किछु अहाँ पूजा ओनाही करब, सिर्फ आओर सिर्फ गाछमे बेढ़ नहि देल जेतै, यानि कि जे धागा लपेटल जाइ छै गाछमे ओ नहि कयल जेतै, बाँकी अहाँ सब पूजा कऽ सकै छी। मान्यता छै जे गाछमे अगर बेढ़ देल जेतै यानि कि धागा बान्हल जेतै तऽ पेटमे बच्चा ओहिसँ बन्हा जेतै, ई मान्यता छै आओर हमसब ओहीके पालन करै छी। तऽ ओहि दिन अहाँ बेढ़ नहि देब, बाँकी सब पूजा पहिने जकाँ करब, जेना जे करै छै ओनाही साज श्रृंगार सब किछु हेतै, सिर्फ आओर सिर्फ गाछमे बेढ़ नहि देल जेतै। अगर अहाँके पहिल बरसाइत अछि तैयो, आओर यदि अहाँके कतेकबो बरसाइत हुए मुदा अहाँ गर्भवती छी तऽ बेढ़ नहि देब। बेढ़ देनाइ एक तरहसँ वस्त्र अर्पण केनाइ होइ छै बट वृक्षके, तऽ एकरा जगह अहाँ कोनो ब्लाउज पीस ओनाहु दऽ सकै छी या सूतके धागा लगमे राखि सकै छी गाछके पास, लेकिन ओकरा अहाँ बेढ़ नहि देबै। आओर चलू आब देखै छी कि अगर पीरियड भऽ जाय तऽ बट सावित्री पूजा केना हेतै। नहाय खायके दिन, नहाय खाय केलाके बाद यदि अहाँ पीरियड होइ छी तऽ ई पीरियड नहि लागै छै, अहाँ आरामसँ पूजा कऽ सकै छी, कियाकि संकल्प भऽ जाइ छै। एक दिन पहिने नहाय खाय होइ छै आओर नहाय खाय तक अगर पीरियड नहि भेल अछि तऽ ई संकल्प भऽ जाइ छै, तऽ ओकरा बाद अहाँ पूजा कऽ सकै छी। आओर अगर चारिम दिन छी, नहाय खायके दिन चारिम दिन अछि, तैयो अहाँ नहा धो कऽ पूजा कऽ सकै छी। मुदा अगर एखन तेसर दिन दोसर दिन अछि पीरियडके तऽ अहाँ तैयार होउ, पहिल बरसाइत अछि, पूजा तऽ हेबे करतै, तऽ बढ़िआँसँ अहाँ तैयार होउ, सब श्रृंगार करू, मुदा गाछमे जल नहि ढारनाइ छै आओर जे प्रसाद छै ओकरो अहाँके उत्सर्जित नहि केनाइ छै जल लऽ कऽ। आओर गाछ तर गौरी पूजैके परम्परा छै तऽ गौरी स्वयं नहि पूजनाइ छै, माय छोड़ि केओ गौरी पूजि सकै छै, तऽ किनकोसँ अहाँ गौरी पुजा सकै छी, किनकोसँ अहाँ दोसर गोटे जे छथि किनकोसँ अहाँ उत्सर्जित कऽ सकै छी, फल सबमे अहाँ जलसँ उत्सर्जित कऽ सकै छी। अहाँ निमित्ते केओ जल ढारि सकैए मुदा अहाँ स्वयं जल नहि ढारब। ओकरा बाद अहाँ बियैन होंकि सकै छी, गला मिल सकै छी बट वृक्षसँ, मुदा जल नहि ढारि सकै छी। जलक कोनो काज नहि हेतै, बाँकी सब किछु हेतै। पहिल बरसाइत अछि तऽ नव वस्त्रो पहिरब, पूरा जतेक सब साज श्रृंगार करै छै सब साज श्रृंगार अहाँ करब, मुदा सिर्फ आओर सिर्फ जलक काज नहि करब। प्रसाद लागत, अहाँ लगमे रहब, कनिया पुतरा जे एक्सचेंज होइ छै सब किछु करब आओर दोसर गोटेसँ अहाँ जल उत्सर्जित करा लेब। अनके कहबनि प्रसाद सब उसरगि दैके लेल। आओर ओहि दिन सिन्दूरो लगायब, सिन्दूरो लगायब, जे अलता या जते तरहके श्रृंगार होइ छै सब किछु करब, मुदा सिर्फ जल नहि ढारब आओर प्रसाद सबके दोसरसँ उत्सर्गित करा लेब। ओकर बाद कथा वगैरह जते होइ छै सब किछु सुनब। पहिल बरसाइत छी तऽ बढ़िआँसँ पूजब। तऽ ई वीडियो हम अहाँ सबके आग्रह पर लऽ के एलहुँ हँ। कई सारा कमेंट हमरा आबै छलए जे पीरियडमे कोना पूजा हेतै या यदि गर्भवती छी तऽ कोना पूजा हेतै, तऽ अहाँके कमेंट पर हम ई वीडियो लऽ के एलहुँ हँ। आओर एहि दिन कथा सुनैके विधान छै, तऽ बट सावित्रीके कथा, सत्यवान सावित्रीके कथा आओर विषहराके कथा सब हम देने छी पहिनेसँ, तऽ डिस्क्रिप्शन बॉक्समे लिंक सभक दऽ देब, अहाँ जाकऽ एक बेर जरूर चेक करब। हम आशा करै छी वीडियो अहाँ सबके जरूर पसन्द आयल हैत। तऽ एहने आओर वीडियोके लेल जुड़ल रहू हमरा साथ। तऽ मिलै छी अगला वीडियोमे, तामे तक जय मिथिला जय मैथिली।